बहुत गोटा हमरा कहलथि जे जितिया पाबनिमे डाली कोना भरल जाइ छै से अहाँ बतबियौ। तऽ हम बताबी अहाँ सबके जे हम तऽ ई व्रत नहि करै छी, हमरा सबके व्रत नहि होइए, लेकिन आओर सब किछु होइए। पितराइन खाइए, तर्पण होइए, ओठगन होइए। आओर हमरा नैहरमे ई पाबनि होइए, तऽ हम बचपनसँ देखैत आयल छी आओर बहुत गोटासँ हम जुड़ल छी। ओहि आधारपर हम अहाँ सबके डाली भरैके विध बता रहल छी। तऽ 23 तारीख सोम दिन नहाय खाय छी आ मङ्गल दिनसँ व्रत अछि। एहिबेर तऽ 3 साँझ व्रत अछि। तऽ मङ्गल दिन नहा सोना कऽ शृंगार पेटार कऽ लेब, भगवती गौरी पूजा पाठ पहिने कऽ लेब। ओकर बाद एकटा डालीमे फल फूल मिठाइ आओर नारियल जलदार से इम्पोर्टेन्ट छै, आओर बाँसके पत्ता इहो बहुत जरूरी छै। अपना सबके एहन मान्यता अछि जे जेना बाँसके बीट एक बेर लगा दै छियै तऽ कतेको साल 100 साल तक ओ अपने बढ़ैत रहैए। तऽ इएह कामना रहैए हमरा अहाँके जे ओहिना हमरा अहाँके वंश बढ़ैत रहए। तैँ बाँसके पत्ता बहुत कोनो भी काजमे अपना सबके शुभ मानल जाइए। तऽ बाँसके पत्ता, आओर जिनका जएटा बौआ अछि ओतेक डोरा डोरि। खास कऽ कऽ ई पाबनि सन्ताने लेल कयल जाइए, लेकिन हरेक सन्तान लेल कयल जाइए, परिवार लेल कयल जाइए। जिनका लेल अहाँसभ कामना कऽ देबनि सभके कल्याण होइ छै। ताहि दुआरे एक बेर फेर हमरो लेल अहाँसभ कामना कऽ देब जे हमरो बाल बच्चा, हमरो हमहूँ भरल पुरल रही। तऽ बस सभकिछु डालीमे दऽ देबै आओर 1 मीटर लाल बुन्द कपड़ा लऽ लेब, ओकरा सुन्दरसँ बान्हि देबै, कतहु उघार नहि रहय, आओर भगवती लगमे राखि देबनि।